घर में एकरा घर में अबिते पमरिया हे लोथवा भऽ जाइ हे लोथवा जेना कऽ घिसियाइत रहै हे लोथवा घोचियाइ के बोली देखै छी गई हमरा पर विश्वास कर हम तऽ गबै छियै बजै छियै चलै छियै झूमै छियै चलबे नहि करबै सीधा दौड़बू ये ये यहाँ तऽ हमर बाते नहीं पकड़ै छी गई लोल बहरी गे बात पकड़ वाला नहीं होई बात सुन वाला होई समझा वहे बात हमरा घर में पमरिया नहीं धारै है हे चुप चुप मुंह सम्हारि मुंह सम्हारि ले मुंह से हमरा कुछ निकलि जाए जे केहन भऽ गेलै धोछिया ही रे पमरिया नहि धारै एकरा घर में सुनलह खाली एकरा घर में साले साले 10 गो का बच्चा जन्माबा धारी नहि गई माय गई यहाँ के बड देह जरैया जन्माबै छी हम अहीं के कमा के खिबा पड़ैया नहि यदि धिया पुता धारैया जन्माबऽ के हाँ। तऽ पमरियो धारत नचाबऽ के हे हम यहाँ के कह देली हाँ। हमरा घर में हाँ। पमरिया नहीं चले है त नहीं चले है आ जबरदस्ती नाच के मन होया त नाचू हम कुछो नहीं देब गई केहन घर में एलै गई एकर मिजाजे चेंज भऽ गेलै गे सखी हाँ गे चलबो करते या दौगबो करते तू पहले शुरू कर ना शुरू करिए ए वही ना तू छोड़ दे भाई बढ़िया से हाँ अरे कोने बनाऊ बजै आ कोने बनाऊ बजै कुसुमा से कोने कोने बना के शरण रे कोने बनाऊ बजै कुसुमा से कोने कोने बना के शरण रे लाला रे कोने बाना रे उबाजै लाली रे पटो जासे पैहारा मामा धानी हारा जय भई। ललनार कोने बानर उपजै लाली रे पटोरा से भैहरा हम धनी नहीं हर जय भई गई माय गई गई एकरा कोन मच्छर कटल गई गई पचोहिया ये तो ये तो ये कथी भेल ये यहाँ के कमर कते लचकैया मार सतबरना बढ़नी से सुनही सुनही कमर पर ध्यान दे केना खुलैया है गया धोचिया है कमर पर कोइला ध्यान दे छै कि सोहर पर ध्यान देबी कथी सोहर पर ध्यान दही कमर पर नहीं दिमाग तऽ हाय नहीं आ गया कमर मोटा आदमी के होइए गाय कि पातर छितर आदमी के कमर होइए ये जना हम हाँ तोरा कहतो कमर एकरा कहते कमर लच लच करी आ हम तऽ मोट मलंग भऽ गेली पेट निकलि गेल देह मोटा गेल तऽ मोट आदमी के कमर कम आ कमरा बेसी बुझाइ ये ई कमरा है या तऽ कमरे जकाँ है ना ये ई कमरा है तऽ एहिमे गेटो होतै ना हाँ निमन से देख ले चार गो खिड़कियों भेटतो है ये देखियौ तऽ हमरा घर में आना है गेट गे घर वाला कमरा दिया नहीं कहलकुओ गे कमर वाला कमरा दिया कहलकुओ कमर वाला कमरा नहीं ये है ये तो आओ ना ये केकरो नहीं कुछ कहबै की बोल हमरा कनिका कम सुनाइय कोनो बात जब बजब ना तऽ जोर से बाजब आँय गे सखी गई हाँ गे धोचिया ही बेटी बहिरो हो गए भगवान एके गो कमी कऽ देलकै बौक जे बना दितै तऽ एते टेंशने नहि रहितै गए हमर नाच बढ़िया लगै है हाँ ये यहाँ के नाचो बढ़िया लगैया आ यहूँ बढ़िया लगै छी गे थैया गे हमर बहुत सुनते तऽ थुरि देते गे सखी हाँ गई एकरा हमर नाच बढ़िया लगै है तू चुप्पे चापे बच्चा के कोरा ले आ विध पूरा कऽ दे हाँ गई सही कहली ले नाचै छी लाओ बउआ के लाओ तो कोरा में ये ये हटले कि नहीं कई लगा आइयै यहाँ के देखाई नहीं दे हबा अखन ता हमर बच्चा बच्चे है वाह कोन ठेकान यहाँ बकबे मुड़ी टूट गेलै तब वाले छिया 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 भगवानो केहन केहन ढेरी के जन्मा कऽ धऽ दै है एकर बच्चा अखनी बच्चे है तऽ केकर बच्चा बाबा जन्मे ही है सबके तऽ बच्चे ने जन्मे है आ कहाँ ने पमरिया लेते कोरा तऽ मूड़ी टूटि जतै गे दीदी गे सबके घर ने बेटा बेटी जन्मे है आ एकरा घर में पोरो के लत्ती जनमल है गे माय गे यै हाँ ये एना साग पात के नाम कैला लै छियै या पूछी ना पोरुए लत्ती के पुरवा पचाबो है तऽ मूड़ी टन दबर टूटि जाइ वाले हमरा बुझलो नहीं छलैया तो हमरा पर विश्वास कर गई हम पमरिया छी हजार हजार गो धिया पुता के कोराने लऽ कऽ नचने छी गोइने छी केकरो मूड़ी नहि टूटल है गई my गई हाँ। ये ये तैयो तैयो कथी ये ये तैयो ना जे केना निंघारे ही गए गई दैया गई कथी गए ये देख के त नहीं लगै छियै कथी से यहाँ हजार हजार ता धिया पुता जन्मैने होबै एकरा तऽ समझेबे के ने समझेबे हम चिबा कऽ खा जेबै यै यहाँ के हजार टा बच्चा ह ना 1 लाख बच्चा 1 लाख जमाय गे आइ ओते बच्चा के कतऽ रखै छियै तोरा बाप के कोठी ने रखने रहै छी बच्चा के तऽ दो है निकल तो तब यै आइ 1 लाख बच्चा जन्मा लेलियै या यहाँ अंडा पारै छियै हां भुज कऽ खइबे नहीं ऑमलेट बनाते देखी गे हम सब के छियै पमरिया हाँ तो पमरिया के काम होय है बच्चा के लऽ के नाच के गाब के बधैया लिए के बच्चा जन्मावा के नहीं यै उहे कहलक हम 1 लाख बच्चा जन्मैने छी हाँ तो ऊ कहतो हम तोहर भतार छियो मान जेबी सुन आँय? तो कहबी तऽ मानि जेतौ तेहने ही तो शांत रह हम बच्चा के मूड़ी तोड़ा ला आशीर्वाद दिया एलियो आ देख बच्चा के? हाँ पहले आशीर्वाद दिया दे जुग जुग जीवा गई दैया गए गई बुझाइए मौगी के जे अंग्रेजी बच्चा पैदा भेलैया बेसी उज्जर भऽ गेलै मुरई खाइ छलैया चूल्ही पर चढ़ा दिया है कारी भऽ जेतै हाँ हे रानी जुग जुग जियो तेरो ललना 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 है जब मैं रानी महलिया में सुनली जब मैं रानी महलिया में सुनली हाँ जब मैं रानी महलिया में सुनली जब मैं रानी महलिया में सुनली है रानी तब से जुड़ाए लागल सपना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना गेला हाँ ये भऽ गेलै आब जीवा के आशीर्वाद छै गई कोरा ले चल। ये बच्चा के मात्रा दै छियै गई एकरा के देते आशीर्वाद के गारि देते 10 गो के आशीर्वाद देते ये हमरा सबके आशीर्वाद नहीं दै छियै हाँ आशीर्वाद दही न जे बुढ़वा भतार भेट जाए अभी तो उड़हट जाए बुढ़वा जोरे तोरा पसीन है त लेना बच्चा बच्चा के जल्दी से लाओ झड़ ये है बच्चा के कनिका नीक से बकबै यहाँ के देह में साफे दम नहीं हबो एकरा देह में दम हुई देखै छी बजै है तऽ आंत में सब दम लगा कऽ एना भऽ जाइ है धोछिया ले नाच जल्दी से गे सखी गे निया न कथी गाय गे देखी न बच्चा कते सुंदर है गे हाँ हमरा पर गेल है छिया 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 केहन बात बजही तो क्या छी बच्चा के ये हाँ ये बौआ के बड़की मम्मी छियै हम कोन ठेकान हमर छाह ले गेल होतै तब मतार ओकर खराब है तो एना में मुंह देखने छै अपन ऐना में हाँ ये ये सुति के उठै छियै हाँ। तऽ सबसँ पहिने अपन मुँहे देखै छी तब कोनो काम करै छी साइने डराई है मुंह देख कऽ साइ डराई हो कि नहीं से कह ना ये डेराइ तऽ न है मगर एक दिन चहा गेल रहै छिया ही कहीं तक कनिका मुंह देखी तऽ एकर गई कनि गौर से एकर मुंह देखियो बुझाइ है क्या ना जना खटाउस के जनमल खटाउस रहे आँय धन्यवाद दही वही मरद सबके केना का खटाउस मुँहवाली के घर ने रखने ही हम सब तऽ सतवर्णा वर्णी से छँटि दी ये हाँ ये एकटा बात पूछू कथी आ ये खटाउस माने कथी कथी होय है? हे भगवान, बड सुंदर, बड नीमन। गई माँ।